भैया हो। हाँ भाई। केना छो? बहुत नीक हो भाई, बहुत नीक हो। कतऽ छै तोहर घाट? या भैया बगले में छो भैया, लेकिन घाट तो बहुत जल्दी जल्दी बनबऽ पड़तै अपना सबके। हाँ से बात लेकिन है। छठ तो बहुत नजदीक आ गेलै, एहि कारण सब घाट तो बहुत जल्दी जल्दी बनावे के प्रयास हाँ, करऽ हे पड़तै। बहुत जल्दी अपना घाट बनबऽ के स्टार्ट कऽ दै छियै के। देखो ओहि का से ओहि का से छोड़ तो। हाँ भैया एहि कात। ओहि का तऽ हमरो घाट छै के। यार जे कुछ कही अपना हिंदू सबके छठ पर्व बहुते महान है नहीं? हाँ राजा से बात तो है। से बात तो है, लेकिन एगो बात कही दियाद। हाँ दियाद कह ना। दियाद जे दिन अपना सब नहीं छठ पर्व करे छे ते दिन मिराज भाई खसी तीनों के तीनों दिन काट देने रहे, जे कि हमरा बड़ दुख लगे हो। खसी बकरी के एना हिंसा जी का बात करे है, अपना सब महान पर्व मनबित रहे छे, लेकिन एनी जीव हत्या करे है, जे हमरा मन में बड़ दुख लगे। हाँ दियाद ई बात तो है, लेकिन आपस हम की कर सकी छी, के हेल्प करती? हाँ भाई आइडिया, एक आदमी है जे अपना सबके हेल्प कर सकी हो। के है? विराट दाजू जे जनकपुर से पढ़ के आयल है, उ अपना सबके हेल्प जरूर करती यदि अपना सब ई बात रखबी तो। हाँ तो चल ना अभी। चल कह जाए। चल। दाजू दाजू। हाँ दिया। एगो बड़का समाधान के खोजी में आयल छी। की कहियो भैया, अपना सब 3 दिन के 3 दिन छठ मनबै छा, पूरा धर्म मगन में रहे छा अपना सब, लेकिन मिराज भाई अपने पड़ोसिया भ के वही दिन जीव हत्या कर दिहे। एहन हिंसा वाला काम करी है कि हमरा दुनू कोई के मन में तो बड़ दुख लगे छो। उहे कहलिए कि विराट दाजू लेबे तो कुछ हेल्प होते, ओकरा बंद करबा के उपाय कोनो होते तो कह दिया। वाह वाह राजा, गर्व से तोरा सब। वास्तव में अगर प्रत्येक गांव के युवा के अगर एहन सोच भऽ जाए तो हमरा बुझाइए हिंदू के जे मार काट चलि रहलै से पूरा पूरा के लागे बंद भऽ जेतै। तो ओहिमे हम की पूरा युवा तोरा साथ देतौ। चल ठीक है भैया चल। बलराम भाई सुन ना, एगो बात कहियो। हाँ रे सर बोल ना। देखी तोहर बहू हमरो बहू, हमर बहू तोहर भाबू। तेरा तो गेम बजा। रुपेश भाई एगो हमरो सिद्धांत है। अरे बोल ना। भाबो के 3 बेर पाबो मंजूर। अरे साहब तू सब एक हार के बाहर उखा दिया, गांव में तो जुलुम भरल है। अरे बोल ना कथी भेली है? राजू भाई विराट भाई के लगे गेलो, मिराज भाई लगी हिंदू सब के एक करे के लागी। तो सर हिंदू मुस्लिम से एक भजे तो भाई नेताजी के वोट कट जेती रे। ए चल चल मिराज भाई के संहारा चल। तू चल। जो ना भाई गोश्त काट के ना साँझ पर गेले, अब ग्राहक सब अइते गोश्त किने। जो जो चल ना रे सार गोश्त काट। चल ना। मिराज भाई सुन ना। हाँ बोल ना भाई। मुस्लिम के बदनामी नहीं ना बिसरल छी। कथी भेलो भाई? हम हिंदू भाई सब मुस्लिम के खिलाफ साजिश रच रहा। आरो सार कहीं के मालिक ओइ सार सब के कोटा प्रस्ताव नहीं मानो, सब सार साजिश रचने होबा। अतः ही अतः ने आब दियो सब सार के गोश्त दिका बुटिया देबी एक एक कप। देखी भाई हम सब बाद में अबू, किला कि उ सब देखतू तब भरे के जइतू। हाँ हाँ जाओ दोस्त, हम सब वही संभाल ले जाओ ना। चल चल अपना। या बदे सार सब अइले कथी अभी सबके बुटिया देबे आ बदे। आई लगी कि मिराज भाई मायने जते। ए मानबे करते। वालेकुम सलाम भाई। मिराज भाई आइ हम सब एगो भिक्षुक के तरह से अहाँ सबसे कुछ मांगा आयल छी। भिखारी के भीख दिया के छोड़ देने छी हम सब। ए साला शराफत के गलत फायदा नहीं उठाइए। ए साला जब दू गो बाप बीच में बात करे तो बेटा के नहीं बोला चाहिए। मार सार सबके। ए बाप खेत में जाबी खेरिया बेटा कराबे छै ने गिरी नहीं चलतो। लक्ष्मी रोहित राजू तोरा सबके की लगे हो कि हम हमर खून नहीं खौली है, हमरो खून खौली है, लेकिन अपना सब भगवान कृष्ण के भक्त छी। पहले शांति तब क्रांति। सॉरी भैया, सॉरी भैया। मिराज भाई हम अपना सब भाई के तरफ से हम माफी मांगना चाहे छी। आपस के चल जोला संग खून के नदी बहतो। चुप सार, पहले तकर बात सुन ले की कह चाह रहल है। बोल भाई कथी कह चाहे छे? मिराज भाई धन्यवाद हमरा ई मौका दे के लागी। ई हमरा सबके बहुत महान पर्व छै छठ। छठ दिन में हमरा सबके जते भी हिंदू भाई सब छै सब गोरा 3 दिन के उपवास रखे छै। हमरा सबके भीतरी के मनोकामना इहे छलै कि ई 3 दिन अहाँ सब अगर गोश्त खानाइ बंद कर देती तो एहि 3 दिन के बाबत अहाँ सबके जते भी पैसा के कमाई होय है ओहिके दुगुना भी दै के लागी हम तैयार छी। बस हम इहे चाहै छी कि अहाँ सब ई 3 दिन मांस छोड़ि कऽ हिंदू के आ मुस्लिम के एगो एहन संबंध बनाबी जे कहियो एहन क्रांति के समय नहीं आवे। नहीं विराट भाई हमरा पैसा वैसे कुछो नहीं चाहिए, हमरा शांति चाही, क्रांति नहीं चाही। वाह भाई वाह वाह। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं। हमरा सबके ई वीडियो बनबऽ के एकेटा उद्देश्य छै कि आबे वाला छठि में 3 दिन जे उपवास हम सब रखे छियै, वही 3 दिन जते भी मुस्लिम भाई सब छै अगर गोश्त खेनाइ जे बंद कर देबै तऽ हम सब ई बुझबै कि हमरा सबके ई वीडियो बना कऽ हम सब एगो सफल रास्ता पर जा रहल छी। आ एहन एहन संदेश हरेक बाजी लिखते रहब। एतबे नहि, यदि हमरा सबके वीडियो देख के अहाँ सबके मनोरंजन भेल तऽ लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर कर देबै। एतबे नहि, छठ पर्व के सब हिंदू तथा मुस्लिम भाई सब में हार्दिक मंगल में शुभकामना व्यक्त करै छी। धन्यवाद।